गे हमहूँ बियाह शादी करब लेकिन अपन चाल न हम सुधारब इहे चाल रखब। रे तोहर बियाह के करतौ ई बग चुतरा वाला कऽ साड़ी लेबै पहिरबी, गे नुआ कऽ लेबै पहिरबी। देखियै तोरो सेनता लगले रह जतौ देखियै होतै बियाह होतै हमरो। कऽ धऽ दै छै ई नहि होइ छै जे हँ अङ्गनामे कऽ राखब कते काज होतै। रे बिस्कोसी छै बिस्कोसी की भेलौ? रे निकल ले घरसँ तऽ हरदम कोनामे घुसल रहै छै। बाप रे बाप रे मचरुआ हंसै छै। केहन लगत छै हैं? माय गे केहन लगत छै? मरकी बा भाग जो हमरा सामने से तू बुझली केहन की लगै छै भेलौ? माय के? हरदम तू टाइ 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 करैत रहै छै की भेलौ बात कह न। रो की हैत ई नवका शादी कला तू पहन लेलियै से पहिले कहता पेटी में से निकाल कऽ। माय गे सब दिन दाले भात खबी कहियो तऽ आर दोसरो चीज खायके मन करै छै ने। सूट पहिरैत पहिरैत थाक गेली लहंगा पहिरैत पहिरैत थाक गेली हँ पेटीकोट पहिर कऽ थाक गेली तऽ आइ देखली कनि साड़ी पहिर कऽ केहन लगैया। रे मरकी बा दीदी बेटी के बियाह ला रखने छलियै ओहो बदल खसोना पेन लेलकै गे my गे my गे my गे my हम करना के की करबै नहि करबै तोहर चाल नहि सुधरता एहने के एहने रहि जेबी तू सब दिन हैं? रहे दही तू रहते करबे। देखी ने केना केना छमकै छै करे है नाच डांस। अरे तोरा से देखै छी पीछा पीछा जे अथी भेलै ओकर बियाह दान सब कुछ भेलै आ तोहर तऽ केना ने सगाई हेतौ एहि धंधा पर से पहिले कह न नीक व्यवहार बनेबही तब ने ई मौगी वाला सब चीज पहिन लै छी ओढ़ लै छी ना तू नहि सुधरबही रे। देखी केना केना चमकै छै ई मरकी बागे my गे my हमरा तऽ मन होइया हम जहर माहुर खा कऽ मरि जाइ एकरा चलते जीवी नहि हम। पागल छै ई बात सब तू कैला बाज रहल छै आँय? तऽ बाजू हम नहि कोन से बड़का अन्याय कली गे हमरा शौक है जे शौक हम पूरा न करब केना अपन अपन शौक पूरा करै छै केकर बाल बच्चा न अपन शौक पूरा करै छै हम कोन बेजाय कली साड़ी पहन कऽ अपन शौक पूरा करै छी तऽ। रे बड़ा खसौना तऽ जींस पहन न शर्ट पहन न। हमरा जींस न सकेत लगैया हमरा साड़ी फल्लर लगैया हम साड़िए पहनब। गे my गे my केना केना नाच डांस करे हे गे दाय गे दाय। रौ रौ आबो तू सुधार जो ना लोग सुनते तऽ कि गाँव घर के लोग हमरा बाजा नहीं दै है कोई जतऽ निकल के अहाँ के बेटा साड़ी पहनने रहैया अहाँ के बेटा तोरे सूट न पहनने बजै छौ रहैया। हमरा न कहाँ कोई बजैया नोच के खोस देबै हम ओकरा हमरा न कोई बाजत तऽ मौगी रहे मर्दाबा रहे से कोई मुंसा रहे। ठीके कहे चोर बजा है जोर से बुझली बाजू न तऽ बाजू न तऽ जो देखी देखी अपन काम कर। मंग चोतना जो रखवाल लगे ना रौ। हमरा और काम करे के जो न के सिंगार आ गई अभी मैं। बाकी है, अभी लिपस्टिक लगेली हन काजर बाकी है एबरो बनायब टिकरी साटब सिंदूर करब खोपा बान्हब जुटी लगायब तब जायब कतौ घूमे। रे मगिया है रे मग चुतरा तू सब दिन एहने रहबे बुझली ना तू कहियो ना जीवन में सुधरबे। बड़ा तुरिया ना ऐललिया के बेटा छै से पहले कहता आ तो एहने चाल चलन ओकरो रहे लेकिन ओकर बियाह दान भेलै से पहले कह ना उ सुधर गेलै आ तू कहिया सुधरबे रे बजे खसो ना देखै छी भर कोरा के पोता खेलबै छी ना। सुधर गेलै तऽ कोन बड़का अन्याय कऽ देलकै सुधर गेल बियाह शादी कऽ देलकै ने ओकरा जे हमहूँ बियाह शादी करब लेकिन अपन चाल न हम सुधारब इहे चाल रखब। रे तोहर बियाह के करतौ ई बग चुतरा वाला कऽ साड़ी लेबै पहिरबी, गे नुआ कऽ लेबै पहिरबी। देखियै तोरो सेनता लगले रह जतौ देखियै होतै बियाह होतै हमरो। अहिना तू कुमर ठेला रहबे बुझलिही। कैला गे कुमर ठेला हम कैला रहब। तू कैला रहबे कुमर ठेला ना। हे भगवान हे भगवान जहन बेटा देली तऽ नीक दैती कुपात्र कैला देली से पहिले कहू ना। आई बेटा से तऽ मोर होइया बिन बेटा भला जाय दिन जन्म ला हाँ, तू तऽ चाहते रहै छे चाहते रहले तू जे बेटा मर जाए ई बेटा मर जाए तू तऽ चाहबे करै छे। तोरा कहले देखिया हम न मरबौ एनाहिते दनदनाइत रहबौ हम सोलहो श्रृंगार करैत रहबौ। आ तऽ कर तू सोलहो श्रृंगार हम जाइ छियौ बुझली आ तू कर बैठ कऽ आ खाली हाँ, जो ना, जो ना। आ जो जते पेटी में छै धेल सबटा निकाल कऽ पेन लिअ आ भतीज के बियाह में हम अंगोरा लऽ कऽ देबै बुझली ना बजर खसोना मर जीवा कहाँ के तऽ रह तू ई घर। काल होतो तऽ ओहो साड़ी पहन लेबो खींच कऽ रखना तू पहले टाँ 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 करैत रहतौ पापा दोसरा के परतर अपना अंगना घर में न उतार के की कैलक न कैलक ओहि समय कोन मतलब छोड़ा के बियाह भेलै तऽ हम की करू नाच करू हम। 15-20 दिन भेलै एकरा छील छाल देने छलियै कते घास दूबी जमै छै। ये कनिया छी कनिया ये गेट खोलू तऽ ई टोखार के कोनो लऽ गेलै एहिठाम से। कथी कहै छी? कहलियै खुरपी कनि दितियै ने देखियौ ने कते घास है एम्हर से उम्हर तक ले खिड़की में आइ पिलुआ माकुर जाइके डर रहै छै ने। आँय खुरपी दीती भनसा केलियै? हाँ बना लेली भनसा। बना लेली सब ईटा उठा के लऽ गेलै कोन न कोन धोछा धोछी सब। आँय सब धियो पुता लऽ जाय होतै। ककरा कोठी में के धान लऽ एलियै या ढार के से नहीं जाय आ से लऽ जाइए देखऽ खेले तऽ कोइ लाबो चाहबे तऽ नहि करै सब छै। सब ले जाय होतै। समझलियै उजार उजार दितियै खुरपी दिया ने कतऽ राख देने छियै की मालूम कहाँ रखा गेलै कहाँ मिले है बौआ सुतल है हाँ अभी तुरंत तऽ जल्दी जल्दी खाउ गे ना हमरा घर नहाइए मे जाइ नहि छी रहऽ माय घरे बौआ उठि जैतै चाची कथी करै छथिन कथी करै छी नहि देखै छी कनि कहलियै घास उजार दितियै खुरपियो कतौ रखा गेल छै कहू ने की कहियन हम से कहौथ ने हमर जे ई बिस्कोसिया छै से देखै छथिन हिनके बेटाके तुरिया छै ने आँय हँ तऽ तुरिया छै तऽ आ हिनकर बेटा जहाँ चालि चलन उ करै छै सेहा चालि चलन तऽ हिनको बेटा करैत रहन से पहिले कहू हाँ। लेकिन हिनका बेटा के बियाहो दान भऽ गेलन भरि कोरा के पोता खेलबै छथि हाँ। आ ई बदर खसोना के ई एनाहिते ठाठे पड़ल रहतै देखू कहऽके तऽ नहि चाही जहन बात लारिए देलियै तऽ कहै छी कहै छी जेहने मनसा तेहने फल आ जेहने अङ्गना तेहने घर ई जे कहै छथिन कि अहूँके बेटा ओहने रहै हमरा बेटाके तऽ संघतमे हिनका बेटा सङ्गे ओहन भऽ गेल रहै ओ तऽ हम अपन की केली कमान कसली नीक जकाँ ओकरा आ सात मूर्ख बौऐली हम सब कर कुटुम्ब लऽ के तब जाके केना केना कऽ के तऽ हमरा बेटाके बियाह दान भेल आइ हमरा पोता भेलैए भर कोराके तऽ कते धोछीके टीस मारऽ लगलै देखियौ, आँय? धोछी नहि हिनकर कहियौ। हिनकर बेटा हिनकर बेटा मौगियाह छिन हमर बेटा मौगियाह नहि रहै ओ हिनका बेटाके संगे संगे मौगियाहपन सीखते रहै तऽ अपना बेटाके कमान कसली अपना सचेत कैली आ बियाह दान कऽ देलियै घर बसलै ए नजर नहि लगाबत केना केना कऽ के तऽ हम अपना बेटाके घर देखियौ बसेने छी हम आ पुतोह नजर रखने छी नहि घर नजर नहि लगाबै छी बुझलियै भगवान दस के कहै छै भला करे तऽ हमरो भला करे हम एहि दुआरे कहलियन जे कोन जगह कतौ देखेलियै सुनेलियै कि की केलियै से हमरा कहू जे ओकरा हम नहीं हमहूँ देखैली देखेबै, सुनैली बुझलियै? एक लोटा जल आँय? दाता दिन करके दिए या कहिए कि अगर ककरो बिगाड़ नहीं कले छियो तो हमरा बेटा के मति नीक कऽ दहो दिल साफ रही हमरा नीक भऽ गेलै देखियौ तऽ अहाँ जल दै छलियै आ हम नहि ओहि दिन करके जल दै हाँ, छियै तऽ कि हम आत्मा- हुनका अचरा उठा कऽ जल दै छियै से पहिले आत्मा कहू। शुद्ध रखे से धिया पुता नीक होइ छै बाते बाते मे अहाँ हमरा गाड़ियो पढ़ि देली धोचिया धोचिया हम कहै ककरो छी नाम नहि बुझलियै लेलियै ने? यऽ। सबटा अहाँके नीक भऽ गेल तऽ बड़ नीक आ हमरा हमर बेटा खराब के छै तऽ बड़ हमरा बेटा खराब। के लोग कटहर चोरी में नहीं फंसेलक हाँ कहै छै जे रिक्शा के अथी पहिया चोराबऽ में अथी चोरी इल्जाम नहीं लगेलक कि साइकिल चोरी में इल्जाम नहीं लगेलक लेकिन हमर बेटा नीक रहै सत पर रहै तऽ आइ कतौ कमाइ छै ओकर मौगी ओकर बच्चा घर में नीक जकाँ खाइ छै आँय चाहतै तऽ घिउ में कहै छै जे अधन देतै लेकिन जे धोछिया सब उड़लकै सबके तांडव देखियौ देख हे रहल धोचिया छियै। धोचिया हर बात में नहीं कहियो अहाँ सबके गारि देख हमरा रहल कर रहल छी। छै हमरा आ, भगवान हम ज्ञान हिनका नहि देने गारि से किया बात नहि पढ़बै? छै जे उ कुपात्र छै मगियाहा छै ताहि दुआरे अहाँ हमरा एतेक ताना मारै छी आइ कहऽ नहि की रहितै तऽ एलन? नहि ताना मारतै कहऽ की एलन? हम एहि दुआरे ई पुछली जे केना के बेटा के बियाह केली से कनी हमरो कहू हमहूँ ओकरा ओना के बियाह देबै तऽ बेटा ओहो के चालि बियाह सुधरि केलियै जेतै तऽ अहाँ एक उल्टे कट्ठा गारि पढ़ै एक छी हमरा कट्ठा जमीन पीछे वाला बेचलियै आ तकरा बाद पाइ खर्चा केलियै गाँवे गाँव बौएलियै तब जाके हमरा बेटा के बियाह भेलै तऽ हिनहु जा दू कट्ठा बेचत पाइए से तऽ पूरा दुनिया छी आँय? से हमरा कहती ना तऽ आ एतेक सब- ताना कैला मारै छी आ से पहिले सबसे कहू ना सबसे पहिने हिनका कहै छियनि कि बेटा के मगियहपन छोड़ा देथिन तकरा बादे बियाह होतै केतबो खर्चा कऽ लेतन केतबो रगड़ लेतन केतबो बौआ जेतन लेकिन जब तक मौगियहपन नहि छोड़तनि तब तक हिनका बेटा के माथा मौरी नहि चढ़ऽ वाला छै देखियौ हे एहन बात नहि कहियौ जे माथा जखन- मौरी नहि चढ़ऽ आब वाला छै नीके बात बुझलियै कहलियै ने तऽ हिनका बुरा लागि गेलै। नीक बात बाजब तऽ केना बाजब कि नीके बात कहलियै तऽ बुरा लागि गेलै। कुछ में मारे बजै छी हम आ अहाँ से करै लड़ाई नहि करै छी, बुझलियै? जाउ। लड़ाई नहि हम हम नहि अहाँ से लड़ाई लड़ाई करै करै छी, छी आँय? नहि से पहिले कहै कहू ने हमहूँ ने लड़ाई करला एली हन आइ घर बसि गेल ने ताहि दुआरे हमरा हँ हमरा से लड़ाई नहि करू अहाँ जाउ ताना जतऽ मारऽ के देखबाबे कहै के छियै, सुनाबै सुनबाबे छियै के। हमरा उलहन आइ हमर नीक दिन अपने नहि ने, घर तऽ न नहि अहाँ जगत्तर सुनै छी। परे गाय नहि कहै छै कि दोनी करै छै ने, ताहि दुआरे नहि बेटा छिन मौगिया बा आ हिनका बेटा के राजधानी से अबै छै पुतोहे तऽ पाल छमकावे नहि कहै छै कि दोनी भगाना तऽ हम ई दोचिया नहि चाहे कि हमर बेटा के हमरा माथा मौरी चढ़े हमरा घर में पुतोह बसे एकरे बेटा के संगत में हमर बेटा खराब हो गेलै हमर बेटा कोनो मौगिया हबा रहे